महाकुम्भमे लाखो व्यक्ति पहुँचल छथि। स्वाभाविक छै, पहुँचऽके उद्देश्य पवित्र नदी गङ्गा, जमुना आ तत्कालीन सरस्वतीक सङ्गममे स्नान करबाक लेल। एक हफ्तासँ बेसी भऽ चुकल अछि स्नानक क्रम, लेकिन स्नान केलाके बाद किछु स्थानीय डिशेजके खायब नहि बिसरै छथि। ओहिठामक सैनिक छोला समोसा, अशोकनगरमे सैनिक समोसाके एकटा एहन डिश अछि जकरा प्रयागराजमे जायवला सब नहि छोड़ै छथि। आलूसँ भरल समोसाके थुरिकऽ मसालादार छोलासँ परसल जाइत अछि। एहिमे दही, इमलीके चटनी, प्याज, धनिया पात, सेबके राखल जाइत अछि। तहिना राजा राम लस्सीवलाके लस्सी, ई ठण्डी लस्सी सेहो बहुत चर्चित अछि। एकरा मक्खन जेहन बनाकऽ देल जाइत अछि आ मीठ सेहो आ सुगन्धित फ्लेवर रहैत अछि। ई प्रायः ओहिठाम पहुँचऽवला जाड़मे सेहो स्वाद लै छथि। नेतराम मूलचन्द एंड सन्सक कचौड़ी आ तरकारी गोल, मुलायम, स्वादिष्ट आ मुँहमे घुलि जायवला कचौड़ी अलग आकर्षण अछि। ओहिठाम जायवला ई स्वाद लेबे करै छथि। उड़ीदक दालिमे मसालादार बनाओल ई बहुत बढ़िआँ अछि। एहिमे तरकारीके सेहो अलगे आनन्द छै। सिविल लाइन्समे मसाला चुरमुरा तकर सेहो बहुत चर्चा रहैत अछि। शहरके कोनो कातमे सड़केमे ओकरा स्ट्रीट स्टॉल कहै छै, ताहिठाम जाकऽ मसालादार चुरमुरा बहुतो लोक खायल करै छथि। आ ई एकरा विषयमे कहल जाइ छै जे कलकत्ताके झालि मुरही जेहन एकर फेमस छै। जहिना कलकत्ता जायवला सब झालि मुरही खेबे करै छथि, तहिना मसाला चुरमुरा खेबे करै छथि। एकर स्वादमे छोला, मूँगफली, चाट मसाला सब रहै छै। तहिना हीरा हलवाइक गुलाब जामुन, गुलाब जामुनके तऽ नामेसँ बहुतोके जीभपर पानि चलि अबैत अछि। ई दोकानमे मुलायम आ स्पॉन्जी गुलाब जामुन बेचल जाइत अछि।